नमस्कार, अपन समाचार में स्वागत अछि। शुरू में मुख्य समाचार। मध्य प्रदेश सरकार आखार 1 गते आर्थिक वर्ष 2079-80 बजेट आनत, विनियोजन विधेयक ऊपर परामर्श। मंत्री बदलबाक अपन पार्टीक निर्णय तत्काल कार्यान्वयन कर प्रधानमंत्री देउबा के नेकपा एकीकृत समाजवादी नेता झलनाथ खनालक दबाव। प्रधानमंत्री आ प्रधान सेनापतिक अमेरिका भ्रमणक संबंध में संसद में जानकारी देबऽ प्रतिनिधि सभा सदस्य डॉक्टर सूर्य प्रसाद पाठकक आग्रह। चोरी तस्करी तथा कालाबाजारी रोक गृह मंत्रालय असफल भेल सांसद दुर्गा पौडेलक कथन। आ आईसीसी पुरुष क्रिकेट विश्व कप लीग 2 अंतर्गत नेपाल ओमान संग 13 रन से पराजित। मध्य प्रदेश सरकार अखार 1 गते आर्थिक वर्ष 2079-80 बजेट आने लागल अछि। शुक्रदिन बैसल प्रदेश सभा में प्रदेश सरकार से प्राप्त पत्र वाचन करैत सभामुख सरोज कुमार यादव एहि विषयक जानकारी देलनि अछि। अर्थमंत्री शैलेन्द्र प्रसाद शाह अखार 1 गते बेरिया में 4 बजे बजेट वक्तव्य करबाक कार्यक्रम तय भेल अछि। प्रदेश सरकार द्वारा हरेक अखार 1 गते बजेट आनल जेबाक प्रावधान अनुसार मध्य सरकार सेहो बजेट आनऽ लागल अछि। शुक्र दिनक बैठक मंत्री शाह विनियोजन विधेयक 2079 सिद्धांत, उद्देश्य, प्राथमिकता तथा प्रमुख नीति संबंध में कर प्रस्ताव बाहेक सभा में परामर्श कयल जाय कहल गेल प्रस्ताव प्रस्तुत कयने छलथि। प्रस्ताव ऊपर चर्चा करैत लोकतांत्रिक समाजवादी पार्टीक सांसद परमेश्वर शाह कृषि में अनुदानक मात्र बात कऽ कऽ नहि हेबाक कहैत वैज्ञानिक खेतीक विषय में प्रदेश सरकार सँ आनल गेल कार्यक्रम सँ लागू कयल जेबाक बतौलनि। हाम्रो प्रदेशको पी 1 वा पी 2 पी 3 के होला, प्रायोरिटी 1 प्रायोरिटी 2 प्रायोरिटी 3 भनेर हामीले त बुझ्नु पर्यो नि। यो 4 वर्षको यो बजेटले र हाम्रो यो नीति कार्यक्रमले ती प्रायोरिटीहरूलाई मिट गरेको छ कि छैन, ती प्राथमिकताहरूलाई हामीले के अरे मतलब पालन गरेका छौँ कि छैन, त्यसलाई हामी चाहिँ त्यो हाम्रो सिद्धान्त अनुरूप उद्देश्य अनुरूप काम गरेका छौँ कि छैनौँ, त्यो च्यालेन्ज हो हामी कहाँ। तर सरकारले यसरी हेर्दा सरस्वती अब पहिलो प्रायोरिटी कृषिमा उहाँले राख्नु भएको छ। यो चाहिँ प्री बजेटको जुन यो छलफलको लागि जुन बनाइएको एक प्रकारको पुस्तिका हो, त्यसमा अब कृषिलाई हामी कहाँ पुगाउने त? अहिलेसम्म त हामी हेऱ्यौँ, अघि नै हाम्रो कुरा हुँदा यो अनुदान मन्त्रालय राखिदिए हुन्थ्यो कि भनेर कुरा पनि उठ्थ्यो। अहिलेसम्म कृषिले के दिएको छ? अनुदानको कुरा उठाएको छ। अरू वास्तवमा हामी जहिले पनि वैज्ञानिक खेतीका कुरा गरेका छौँ, वैज्ञानिक कृषिका कुरा गरेका छौँ, कृषि उद्योगका कुरा गरेका छौँ, हामी त्यहाँ पुग्न सक्यौँ कि सकेनौँ? तहिना नेकपा एमाले सांसद किशोरी शाह कमल कृषि में आत्मनिर्भर बनाओल जेबाक बजेट आवश्यक रहल बतौलनि। किसान सब मल खाद नहि पयबाक, बीउ बिजन नहि पयबाक, कृषि योग्य 25% सँ बेसी जमीन परती रहनाइ जेहन समस्याक समाधान निकालल जेबाक हुनक कथन अछि। उचित विकास हुन नसक्नु र खुद्रा खुद्रामा हाम्रो लगानी चाहिँ छरिएर जानु, जुन हाम्रो एउटा उद्देश्य हो समृद्धि ल्याउने, त्यो उद्देश्य पुरा हुन सकेको छैन। त्यो उद्देश्य पुरा गर्नलाई अब कृषिमा पनि प्राथमिकता दिनै पर्ने हो। औद्योगिकीकरण, आधुनिकीकरण र सिपमूलक तालिम गराएर व्यवस्थित व्यावसायिक कृषि उद्योगलाई पनि अब हाम्रो प्राविधिक तालिमहरू दिएर यहाँका युवाहरूलाई यो एउटा आधुनिक ढङ्गले खेती। तहिना जनता समाजवादी पार्टीक सांसद रामआशिष यादव पूंजीगत खर्च में वृद्धि कयल जेबाक बतौलनि। ओ चालू खर्च घटाबऽ आग्रह करैत बचत बजेट आनल जेबाक बतौलनि। ओ आर्थिक अनुशासन के ध्यान में राखि कऽ सेहो बजेट आनऽ आग्रह कयलनि। बजेटके आकार बहुत बड़का भऽ जेतै आओर ओहिसँ प्रदेशके विकास भऽ जेतै से नहि। बजेटके आकारसँ बेसी पूँजीगत जे बजेट अछि ओकर आकार कतेक बड़का है आ चालूगत खर्च जे होइ छै तेकर आकार कतेक छोट है, ई दूटा महत्वपूर्ण होइ छै। विनियोजन विधेयकके चालूगत खर्चके घटनाइ के उपाय सोचऽ पड़तै आओर दोसर पूँजीगत खर्चमे वृद्धि केना हेतै से सोचऽ पड़तै। लेकिन जे विगतमे देखल गेलैए चालूगत खर्च आओर पूँजीगत खर्च जे विगतके कार्यकालमे ओ सन्तोषजनक नहि अछि, देशके सेहो नहि अछि आ प्रदेशके सेहो नहि अछि। जाहि देशमे जे प्रदेशमे चालूगत खर्च हमसब बढ़बैत जेबै आओर पूँजीगतके आकार अपनेके घटैत जेतै तो प्रदेशके समृद्धि नहि होतै। ताहि दुआरे एहिमे देखलियै अर्थमंत्री जीके पूरा एकदम उत्पादनशील मे बेसीसँ बेसी संवेदनशील देखलियै, रहबाक भी चाही। प्रदेश सभाक दोसर बैसार अखार 1 गते बेरिया में 4 बजे बैसत। मुख्यमंत्री लालबाबू राउत प्रदेशक समृद्धि आ विकासक लेल तीनू तहक सरकार बीच समन्वय आ सहकार्य आवश्यक रहल बतौलनि अछि। प्रदेश अनुसंधान तथा प्रशिक्षण केंद्र मध्य प्रदेश द्वारा महोत्तरीक बर्दिवास में आयोजित स्थानीय तहक नवनिर्वाचित जनप्रतिनिधि सभक लेल अभिमुखीकरण कार्यक्रम में मुख्यमंत्री राउत विकास करबाक ठाउँ स्थानीय तही रहला सँ तीनू तह बीच समन्वय आ सहकार्य आवश्यक रहल बतौलनि। मुख्यमंत्री राउत स्थानीय सरकार सब आनवला विकास निर्माणक योजना सब में कन्हा में कन्हा मिला कऽ आगा बढ़ प्रदेश सरकार प्रतिबद्ध रहल उल्लेख समेत कयलनि। सरकार संचालन तथा विकास निर्माण संग संबंधित विषय में आयोजित अभिमुखीकरण कार्यक्रम में ओ स्थानीय तहक नवनिर्वाचित प्रतिनिधि सबके कानून प्रक्रिया सब विषय में अवगत होबऽ आग्रह समेत कयलनि। पछिला समय संघीय सरकार कर्मचारी समायोजन तथा वित्तीय बाँट बखरा में कयने विभेदक कारण स्थानीय तह के विभिन्न समस्या झेलऽ पड़ल अवगत करबैत ओ आवक दिन में सुधार करऽ संघीय सरकार संग आग्रह समेत कयलनि। मध्य सरकारक प्रमुख सचिव कृष्ण बहादुर राउतक अध्यक्षता में भेल उक्त कार्यक्रम में संघीय मंत्रालयक सचिव लगायतक उपस्थिति रहल छल। तहिना कार्यक्रम में धनुषा आ पर्सा बाहेक 6 जिल्ला स्थित स्थानीय तहक प्रमुख, उपप्रमुख, अध्यक्ष आ उपाध्यक्ष सभक सहभागिता रहल छल। प्रशिक्षण 3 दिन धरि चलत। सत्ता साझेदार नेकपा एकीकृत समाजवादीक नेता एवं पूर्व प्रधानमंत्री झलनाथ खनाल मंत्री बदलबाक अपन पार्टीक निर्णय तत्काल कार्यान्वयन करऽ प्रधानमंत्री शेरबहादुर देउवा के दबाव देलनि अछि। शुक्रदिन संसद भवन नया बानेश्वर में संचारकर्मी सब रखने जिज्ञासाक जवाब देबाक क्रम में नेता खनाल पार्टीक दिस सँ मंत्री हेरफेर करबाक निर्णय एखनो कार्यान्वयन नहि भेला पर आपत्ति जनबैत तत्काल कार्यान्वयन करऽ प्रधानमंत्री देउवा के दबाव देलनि। अपन पार्टी मंत्री सबके हेरफेर करबाक निर्णय कऽ चुकला सँ गठबंधन सरकार एहि के तुरंत कार्यान्वयन करनाइ विकल्प नहि रहल हुनक कहब छल। मैले त्यसको जवाफ दिइसकेँ। यसमा हाम्रो पार्टीको तर्फबाट गम्भीर आपत्ति छ, त्यो तुरन्त लागू हुनुपर्छ। भन्नाले मैले भनिसकेँ नि, नेकपा एकीकृत समाजवादीले गर्नुपर्ने निर्णय गरिसकेको छ, त्यसलाई गठबन्धनको सरकारले तुरन्त कार्यान्वयन गर्नुपर्छ, अर्को कुनै विकल्प छैन। सम्मानित नेता खनाल कम से कम मुलुकक अग्रगमन करैत अगिला आर्थिक वर्षक बजेट कार्यान्वयन कर सेहो सरकार ध्यान आकर्षण करौलनि। ओ बजेट बाट बखराक विषय में कतेको बात सब नहि मिलल कहैत एहि के मिलाव सेहो सरकार संग मांग कयलनि अछि। प्रतिनिधि सभा सदस्य डॉक्टर सूर्य प्रसाद पाठक प्रधानमंत्री आ प्रधान सेनापतिक अमेरिका भ्रमणक संबंध में संसद में जानकारी देबऽ आग्रह कयलनि अछि। प्रतिनिधि सभाक शुक्र दिनक बैसार में सांसद पाठक प्रधानमंत्री आ प्रधान सेनापति अमेरिका भ्रमणक संबंध में सत्तारूढ़ गठबंधनक नेता ही आशंका कर रहल कहैत ई भ्रमणक संबंध में संसद में जानकारी देबऽ आग्रह कयलनि अछि। ओ नेपाल के सैन्य गठबंधन में प्रवेश कराओल जायत कहित आशंका सब उत्पन्न भेल बतौलनि। ओ राष्ट्रीय स्वाधीनता आ नेपालक सार्वभौम सत्ता संग जोड़ल विषय भेला सँ प्रधानमंत्री संसद सँ आम जनता के जवाब देल जेबाक हुनक कथन अछि। अत्यन्त हुने होइन भन्ने प्रकारका गम्भीर आशंकाहरू उहाँले व्यक्त गर्नुभएको छ। सत्तारूढ गठबन्धनको प्रमुख घटकको प्रमुख नेताले यस्तो आशंका व्यक्त गरिसके पछाडि भित्रभित्रै गम्भीर प्रतिक्रिया षड्यन्त्रहरू त भएका छैनन् भनेर हामी असाध्यै चिन्तित छौँ सभामुख महोदय, र मलाई लाग्छ देश पनि चिन्तामा छ। यस्तो अवस्थामा यो गम्भीर विषय हो, यो राष्ट्रिय स्वाधीनतासँग जोडिएको विषय हो, यो नेपालको सार्वभौमसत्तासँग जोडिएको विषय हो, यो नेपालको भौगोलिक खनिजसँग जोडिएको विषय हो। यस्तो महत्त्वपूर्ण विषयमा प्रधानमन्त्री स्वयं उपस्थित भएर रोस्टमबाट संसदलाई, प्रतिपक्षलाई, संसद मार्फत आम जनतालाई उहाँले जाना गराउनुपर्छ। विषयवस्तु खास के हो? प्रतिनिधि सभा सदस्य गिरिराज मणि पोखरेल महोत्तरी आ सर्लाही जिला में मीटर ब्याजी स्थानीय के ठग करी रहल कहैत मीटर ब्याजी सबके कार्यवाहीक मांग कयलनि। ओ एहि वर्ष सरकार अपराधक सूची में मीटर ब्याजी के सेहो शामिल कयने कहैत एकरा लेल कानून प्रहरी प्रशासन आ अदालत सब तैयार भऽ नहि सकल दिस सरकारक ध्यानाकर्षण करौलनि। नेपाल सरकारले सिआइबी मार्फत अनुसन्धान पनि गर्यो, तर अनुसन्धानलाई हेर्दाखेरि औपचारिकता पुरा गर्ने खालको मात्र अनुसन्धान भयो। कानुनका ज्ञाताहरू भन्छन् यसमा नेपाल सरकारको लगतकट्टा गर्ने मनसाय देखिन्छ। प्रतिनिधि सभा सदस्य घनश्याम खतिवड़ा मोरंग जिलाक रतुआमाई नगरपालिका वार्ड नंबर 9 में अवस्थित जनता माध्यमिक विद्यालय प्रधानाध्यापक ईश्वर खनाल के ओही वार्डक नेपाली कांग्रेस से निर्वाचित वार्डाध्यक्ष इंद्र बहादुर लिम्बू निर्ममतापूर्वक मारपीट कयने कहैत दोषी पर कार्रवाईक मांग कयलनि। नेपाली कांग्रेसको पार्टी कार्यालयमा बोलाएर निर्घात कुटपिट गरेर आज यसरी सत्ताको दुरुपयोग भएको कुरा अनुभूत भइरहेको छ। सभामुख महोदय, म गृहमन्त्रीज्यूसँग माथि विश्वविद्यालयदेखि ताला लाउँदै अब विद्यालयका पसम्म कुट्ने गरी कार्यक्रम झरेको हो भनेर प्रश्न गर्न चाहन्छु सभामुख महोदय। प्रतिनिधि सभा सदस्य खेम प्रसाद लोहनी धादिङ जिल्लाक त्रिपुरा सुन्दरी गाउँपालिका वार्ड नम्बर 5 डुङ्ग्रे भज्याङ्ग नेत्रबहादुर खानक घर उपर भूस्खलन भेलासँ घर झपायल कहैत उद्धार क खानक जान बचाव सरकारक ध्यानाकर्षण करौलनि। रहेको छ, घरभित्रका बाख्राहरू पनि पुरिरहेको छ, घरभित्रको सामान यसै पुरिरहेको छ। राति नै 10 बजेतिर डोजर गएर उद्धार गर्न लागेको थियो, त्यो डोजर पनि पुरिएर बसेको छ र अहिलेसम्म उद्धार कार्य हुन सकिरहेको छैन। तसर्थ म त्यो उद्धार गरेर छिटोभन्दा छिटो नेत्रबहादुर खाँडको ज्यान जोगाउनको लागि, उद्धार कार्यलाई प्रभावकारी बनाउनको लागि म सरकारको ध्यानाकर्षण गर्छु। प्रतिनिधि सभा सदस्य चन्दा चौधरी स्थानीय तह निर्वाचनक लेल गांव गेल समय अपना ऊपर गठबंधनक दलक कार्यकर्ता सब आक्रमण प्रयास कयने कहैत दोषी पर कार्रवाईक मांग कयलनि। यति बेला नआएको भए मेरो ज्यान जाने थियो। यति मात्र होइन, मेरो घरमाथि अध्यक्षजीको श्रद्धेय मोहन ठाकुरजीको चुनावको बेला नै आक्रमण गरेको रहेछ। यो के हो र लजिक उनीहरूको के छ भने यो गाउँमा चाहिँ तिमी किन आउँछौ, यो गाउँमा भोट माग्न मिल्दैन तिमी। यो हेकमवादी सोचले यो लोकतन्त्रमा यसरी भन्न मिल्दैन। सम्माननीय सभामुख महोदय, लोकतन्त्रको सुन्दरता देखाइसकेको छ। आज मधेसका मोहतरीका एक डाँडाका बालेन शाहलाई काठमाडौँका जनताले जिताएर र यहाँका नेवारलाई वीरगञ्जका जनताले जिताएर देखाइदिएको छ। ओ अपना सहित अपन वृद्ध माय के समेत दुर्व्यवहार भेल कहैत न्याय देव सरकार संग मांग कयलनि अछि। राष्ट्रिय जनमोर्चाक सांसद दुर्गा पौडेल चोरी तस्करी तथा कालाबाजारी रोक गृह मंत्रालय असफल भेल बतौलनि अछि। प्रतिनिधि सभाक शुक्र दिनक बैसार सांसद पौडेल गृह मंत्रालय चोरी तस्करी आ कालाबाजारी रोक असफल भेल बतौलनि अछि। ओ हत्या, हिंसा, लूटपाट आ बलात्कारक घटना बढ़ि रहल कहैत एहिके अनुसंधान सेहो बहुत कमजोर भेल बतौलनि। ओ सुरक्षाक जिम्मेवारी लेबऽवला ही भ्रष्टाचार, चोरी आ तस्करी में संलग्न होइत गेल बतौलनि। विधिलाई प्रयोग गरेर छिटो छरितो पीडितले न्याय पाउने किसिमले त्यसलाई कार्यान्वयन गर्नुपर्ने त्यो किसिमले गइरहेको अवस्था छैन। चोरी तस्करी गृह मन्त्रालयले पुरै रोक्नुपर्नेमा त्यहाँ पनि असफल देखिन्छ। सुरक्षाको जिम्मा लिएका व्यक्तिहरू नै स्वयं भ्रष्टाचार, चोरी र तस्करीमा संलग्न भएको समाचार दिनदिनै आइरहेको अवस्था छ। त्यताप्रति के हो वास्तविकता, त्यसलाई छानबिन गरी र त्यसलाई कडाइपूर्वक कार्यान्वयनको पाटोतिर जाने कुराहरू अझैसम्म देखिरहेको अवस्था छैन। नेकपा एमाले सांसद दीप प्रकाश भट्ट अंतर्राष्ट्रीय फोरम सब में नेपालक उपस्थिति कमजोर भऽ रहल बतौलनि। ओ द्विपक्षीय, क्षेत्रीय, उपक्षेत्रीय आ अंतर्राष्ट्रीय फोरम सब में नेपालक उपस्थिति बहुत कमजोर भऽ रहल उल्लेख कयलनि। द्विपक्षीय, क्षेत्रीय, उपक्षेत्रीय र अन्तर्राष्ट्रिय फोरमहरूमा हाम्रो उपस्थिति निकै कमजोर भइरहेको छ। जहाँ सबल छ त्यसलाई खर्च छुट्याइएको छैन र ध्यान दिइएको छैन। ओ सातु प्रदेशक मुख्यमंत्री सब कूटनीतिज्ञ सबके भेट रहल कहैत सहजीकरण कर रहल आ कोन संरचना काम कर रहल अछि कई प्रश्न कयलनि। स्थानीय तहक जनप्रतिनिधि सब अंतर्राष्ट्रीय संघ संस्था कार्यक्रम में कोनो निकाय संग सहजीकरण नहीं कर रहल ओ बतौलनि अछि। नेपाल मजदूर किसान पार्टी सांसद प्रेम सुवाल गृह मंत्रालय हाकिमक कन्या सभक मीटर ब्याज असूली में संलग्न रहल आ नकली सुराकी बना कमीशन ल रहल आरोप लगौलनि अछि। शुक्रदिन प्रतिनिधि सभा बैसार में विनियोजन विधेयक 2079 अंतर्गतक विभिन्न शीर्षक ऊपर खर्च कटौतीक प्रस्ताव पेश करैत सांसद सुवाल एहन आरोप लगौलनि। ओ कतेको पदाधिकारी सब स्वकीय सचिव आ भन्से समेत आफंत राख मीटर ब्याजिक रुपैया जेबी में राखने विभिन्न समाचार माध्यम में आबि रहल कहैत आपत्ति जनौलनि। सांसद सुवाल मीटर ब्याज नियंत्रण करबाक सरकारक बजट वक्तव्य में कहलो पर कानून हाथ में लेबऽ सकऽ वाला सब एकर नियंत्रण में बाधक देखल गेल दावी कयलनि। का हाकिमहरूका श्रीमती आफन्त र सल्लाहकारहरू मिटर ब्याजमा संलग्न भएको र नक्कली सुराकी बनाएर कमिसन लिइरहेको कतिपय पदाधिकारीहरूले आफन्तहरूलाई नै स्वकीय सचिव र भान्से राखेर रकम गोजीमा राखेको समाचार पनि छ। यस्ता गलत काम त कानुन हातमा लिन सक्नेहरूले गरेको देखियो नि। र बजेट हेर्दा 17 खर्ब 93 अरब 83 करोड मध्ये 2 खर्ब 42 अर्ब 26 करोड ऋण लिन लक्ष्य राखिएको छ। सांसद सुवाल मुलुक के ऋण में डुबेबाक उद्देश्य से सरकार आबऽ वाला आर्थिक वर्षक बजट आनने सेहो दोहरेलनि। अर्थमंत्री जनार्दन शर्मा मुलुक आंतरिक राजस्व वृद्धि क कऽ आत्मनिर्भर नहि भेल धरि आंतरिक तथा बाह्य ऋण लेल जेबाक आवश्यकता अवस्था रहल बतौलनि अछि। शुक्रदिन प्रतिनिधि सभा अंतर्गतक अर्थ समिति सार्वजनिक ऋण व्यवस्थापन विधेयक 2076 ऊपर परामर्श में एना बतौलनि। ओ सरकार मुलुक के सन् 2026 धरि कम विकसित सँ विकासोन्मुख में स्तरोन्नति करबाक उद्देश्य राखला सँ एहि के लेल अरबों लगानी कयल जेबाक बतौलनि। मंत्री शर्मा मुलुकक स्तर उन्नति करऽ लेल एखन बजट सँ छुट्याउने पूंजीगत तथा समग्र खर्च मात्रे लक्ष्य हासिल हेबाक दावी कयलनि। सरकार सन् 2026 धरि विकसित मुलुक बनेबाक लक्ष्य पूरा करऽ ऋण लेल जेबाक आवश्यकता रहल मंत्री शर्माक कथन अछि। छुट्टिने जति पुँजीगत खर्च अथवा समग्र खर्च जे छ त्यो खर्चले मात्रै त्यो लक्ष्य हामी हासिल गर्न सक्दैनौँ। पहिलो कुरा त हामीले 2026 सम्ममा स्तरोन्नतिको कुरा गरेका छौँ, लक्ष्य राखेका छौँ। त्यो लक्ष्य प्राप्ति गर्नको लागि पनि हामीलाई ऋण लिन आवश्यक छ। अब ऋण कसरी लिने भन्ने कुराहरूमा पनि सामान्य परियोजनाहरूमा ऋण लिने कुनै उत्पादनमूलक होइन, सामान्य। तहिना अर्थ सचिव मधु कुमार मरासिनी सरकार एखन सार्वजनिक ऋण व्यवस्थापन देखबाक अलगे निकाय बना व्यवस्थित बनाबऽ लागल बतौलनि। ओ एहि के लेल मंत्रालय आवश्यक नीति सब बनेबाक तैयारी में रहल सेहो बतौलनि। सचिव मरासिनी एखन प्रदेश सरकार समेत आंतरिक ऋण लेबऽ सकबाक व्यवस्था भेला सँ एहि के समेत व्यवस्थापन करऽ पड़ल बतौलनि। यो सार्वजनिक ऋणको व्यवस्थापन गर्ने कुरा चाहिँ एउटा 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 सेपरेट चाहिँ अर्गनाइजेसनबाट व्यवस्थित रूपमा गर्नुपर्छ भन्ने हिसाबले हामीले अहिले चाहिँ पब्लिक डेट म्यानेजमेन्ट अफिस नै इस्टाब्लिस गरेका छौँ अर्थ मन्त्रालय अन्तर्गत, जुन हिजोसम्म महालेखा नियन्त्रक कार्यालयको एउटा शाखाले हेर्थ्यो त्यति व्यवस्थित हुन सकेको थिएन। त्यो व्यवस्थित गरेर अहिले त हामीले ऋण सार्वजनिक ऋण सम्बन्धी नीति रणनीतिहरू तयार गर्ने सम्मको काम। सचिव मरासिनी सार्वजनिक संस्थान सबके सरकार गारंटी बैस ऋण देबाक व्यवस्था हटाबऽ पड़बाक बतौलनि। सरकार गारंटी बैस ऋण तिरबाक क्षमता विश्लेषण नहि कर ऋण मांगने भर में सब सार्वजनिक संस्थान के ऋण लेबऽ देला सँ सरकार गारंटी बैसबाक काम मात्रे हेबाक कहैत ओ एहन व्यवस्था के कड़ा बनाओल जेबाक आवश्यकता रहल बतौलनि अछि। नेकपा माओवादी केंद्रक नेता वर्तमान पूर्ण सरकार आंतरिक ऋण लेबाक सीमा राखल जेबाक बतौलनि अछि। शुक्रदिन प्रतिनिधि सभा अंतर्गतक अर्थ समिति में सार्वजनिक ऋण व्यवस्थापन विधेयक 2076 ऊपर परामर्श में बजैत पछिला समय आंतरिक ऋण अत्याधिक रूप में बढ़ला सँ सीमा राखल जेबाक बतौलनि अछि। ओ बीतल समय में मुल्कक कुल गरास्त उत्पादनक 2.5 रहल में एखन 5% सँ बेसी पहुँचल बतौलनि। सांसद पूर्ण आंतरिक ऋण वृद्धि भेला सँ पछिला समय बाजार में बैंकिंग तरलता भऽ कऽ निजी क्षेत्र ऋण पाबऽ नहि सकल बतौलनि। यसमा चाहिँ बरु यो कसैले संशोधन हालेन दफा 6 मा आन्तरिक ऋणको पनि सीमा हुनुपर्ने हो। खासमा यसमा अलिक धेरै उठिरहेको छ। जिडिपीको 2.5 5% भन्दा माथि के पहिले पहिले 2.5 मा चाहिँ बस्थ्यो, फेरि अहिले अलि बढेर गएको छ। आन्तरिक ऋण अहिले कति पुग्यो अहिले 5%, 5.5। तहिना नेपाली कांग्रेसक नेता डाक्टर मिनेन्द्र रिजाल सेहो सरकार आंतरिक ऋण लेबाक सीमा लिमिट बनाओल जेबाक धारणा राखलनि। ओ सरकार के ऋण लेबाक प्रक्रिया में अनुशासन राख नहीं सकला पर अर्थतंत्र में समस्या अयबाक बतौलनि। हामीहरू पुग्यौँ। त्यसै अहिले बढ्दै बढ्दै मैले जुन ट्रेन्ड देखेँ यो हाम्रो यो संसदको काल सुरु भएपछि असाध्यै ठुलो खुलेर हामीहरू लिन थाल्यौँ, किन भन्दाखेरि निकै ठुलै विकास काम गर्न सक्छौँ भन्ने खालको आत्मविश्वास असाध्यै बलियो सरकार बनाएको थियो जनताको म्यान्डेट लिएर। त्यो सरकारको देख्दाखेरि अनि त्यतिखेरको अर्थमन्त्रीजीसँग एउटा बहस के रह्यो भन्दाखेरि ऋण त लिने तर जस्टिफाइड हुनु पर्यो ऋण एउटा चिजको। सांसद रिजाल पछिला समय बैंकक ब्याज दर समेत बढ़ैत गेला छ। सरकार आंतरिक ऋण में जीडीपी संग मिलबाक उद्देश्य राख लिमिट तोकल जेबाक बतौलनि अछि। प्रतिनिधि सभा सदस्य रामवीर मानंदर अपन अध्यक्षता में गंदगी व्यवस्थापन संसदीय समिति बनाव मांग कयलनि अछि। प्रतिनिधि सभाक शुक्र दिनक बैसार से प्रतिनिधि सभा सदस्य मानंदर काठमांडू गंदगी कारण अस्तव्यस्त भऽ रहल बतौलनि। ओ काठमांडू गंदगी व्यवस्थापन लेल अपन नेतृत्व में गंदगी व्यवस्थापन संसदीय समिति बनाव मांग कयलनि। ओ गंदगी व्यवस्थापन कर दृढ़ इच्छा सहित भेल व्यक्ति सभा कहैत एहन व्यक्ति अपने भेल दावी कयलनि। यो एक युनिटमा मैले भन्न भ्याउँदिनँ, त्यसकारण मैले छोटकरीमा के भन्छु भन्दाखेरि यो महानगरपालिकाको उम्मेदवारको रूपबाट मैले आकाङ्क्षा गरेको थिएँ तर उम्मेदवार बन्न पाएन र फोहोर मैलाको र काठमाडौँ अस्तव्यस्त ध्वस्त भइरहेको छ। म चाहिँ सरकारसँग सभामुख मार्फत चाहिँ म एउटा माग राख्न चाहन्छु कि मेरो अध्यक्षतामा यो फोहोर मैला व्यवस्थापन संसदीय समिति चाहिँ निर्माण गरोस् भन्ने मेरो माग हो। त्यसकारण आज एक महिना भइसकेको छ। प्रतिनिधि सभा सदस्य बिमला बिक किसान मल पाओत कि नहीं पाओत कहिक सरकार के प्रश्न कयलनि। र हामी मन्त्रीज्यू न चाहन्छु किसानले मल पाउँछन् कि पाउँदैनन्। यदि किसानले मल पाउँदैनन् भने किसानले टाउकोमा बोकेर सीमा पारीबाट ल्याएको मल खोसेर बहादुरी कमाउने कोसिस नगरियोस्। त्यसरी ल्याएको मलबाट धान बढी फलेछ भने यही सरकारलाई सुविधा हुनेछ कि हाम्रो कुशल व्यवस्थापनले उत्पादन बढ्यो भनेर म सरकारलाई भन्न चाहन्छु। 7 दिन अगाडि सरकारले पेट्रोलियम पदार्थमा 10 रुपियाँ प्रति लिटर घटाएँ भन्यो र हिजो रातिबाट भन्यो प्रति लिटर 12 रुपियाँ बढाएँ। केही दिन अगाडि भन्यो आइतबार सार्वजनिक बिदा हो भन्यो र केही दिनपछि बिदा होइन होइन भन्यो। प्रतिनिधि सभा सदस्य महेश बस्नेत सरकार पेट्रोलियम पदार्थ में मूल्य वृद्धि क व्यवसायी तालाबंदी कैल जेबाक आ जनता भोके मारबाक स्थिति आन्ने बतौलनि। ज्यू र आपूर्ति मन्त्रीज्यूलाई हार्दिक बधाई छ। अब महँगी झन् बढ्ने भयो। गत आवामा चाहिँ यो पटक पनि पुँजीगत खर्च नहुने भयो। निर्माण क्षेत्रमा मात्रै 25%ले महँगी बढेको छ, अझ बढ्दैछ। जनताको निजी क्षेत्रका कामहरू, निर्माणका कामहरू हलपत्र परेका छन्। गत आवामा एमाले सुरु गरेका चालु योजनाहरू सबै हलपत्र परेका छन्। निर्माण व्यवसायीले पेमेन्ट पाएका छैनन्। यो वर्षको बजेट सीमित नेता मन्त्री र प्रधानमन्त्रीको घरमा मात्रै गएको छ। भौतिक मन्त्री र अर्थमन्त्रीको त भक्तपुरसँग झगडा परेकै देखियो। हनुमन्ते कोरिडोर, मनोहर कोरिडोरको 2 अर्ब कतारा। प्रतिनिधि सभा सदस्य मीन विश्वकर्मा ललितपुर शंखमूल स्थित जगत गुरु आदर्श संस्कृत गुरुकुल दलित भेल कारण 4 बालक के भर्ना नहीं लेने कहत आपत्ति जनौलनि। 10 वर्षीय समीर सुनार, 12 वर्षीय विराज सुनार, 9 वर्षीय भुवर्णे सुनार र 10 वर्षीय भीमबहादुर सुनारले पढ्न पाएनन्। गुरुकुलले पूर्व स्वीकृति अनुसार नै आश्रममा व्रतबन्ध गरी कपाल मुण्डन गरेका थिए। भोलिपल्ट शनिबार परेकोले अर्को दिन भर्ना हुने भन्ने निश्चित थियो र त्यही बेलुका बसे। राति त्यही बास बस्दा सोधी खोजी हुँदा भलाकुसारी हुँदा जात सुनार भएको थाहा पाएपछि अकस्मात सिट खाली नभएको भनी प्राचार्य तेजप्रसाद भट्टराईले भर्ना लिएनन्। सभामुख महोदय, एकातर्फ ती बालकको शिक्षाको हक, धर्म अवलम्बन। प्रतिनिधि सभा सदस्य रंगमती शाही मानव तस्करी गंभीर समस्या बनल बतौलनि। ओ तस्कर सब अंतर्राष्ट्रीय स्तर में संगठित संजाल बनल बतौलनि। तहिना प्रतिनिधि सभा सदस्य राजेंद्र लिंगदेन पूर्व पश्चिम विद्युतीय रेल मार्ग अंतर्गत काकड़भिटा इनरुआ खंडक लेल आवश्यक से बेसी जमीन रोका कयल गेल आ काम सेहो आगा नहीं बढ़ाओल गेला से ई जमीन फुक्का कर मांग कयलनि। तहिना प्रतिनिधि सभा सदस्य रेणु गुरुंग संघीय संसद भवनक कैंटीन में ढीला सुस्ती आ लापरवाही करैत आयल उपराग कयलनि। ओ पिय वाला पानि सेहो सहज रूप में नहीं पयबाक उपराग कयलनि। ओ संसद भवन भीतर कोनो स्थान में घूमफिर कर सांसद सबके बंदेज नहीं कर आग्रह कयलनि अछि। प्रतिनिधि सभा आ राष्ट्रीय सभाक सांसद सब बलात्कार तथा यौन हिंसा जघन्य अपराधक घटना में निवेदन देव राखल गेल हदम्याद संबंधी कानून व्यवस्था तत्काल हटावा सरकार संग मांग कयलनि अछि। प्रमुख प्रतिपक्षी दल नेकपा एमाले प्रतिनिधि सभाक सांसद निरुला निरुदेवी पाल, सत्तारूढ़ नेपाली कांग्रेसक राष्ट्रिय सभाक सांसद प्रकाश पंत आ सत्तारूढ़ नेकपा माओवादी केन्द्रक राष्ट्रिय सभाक सांसद सुरेश कुमार आले मगर बलात्कार तथा यौन हिंसाजन्य जघन्य अपराधक घटना में उजुरी देबऽ लेल राखल गेल हदम्याद संबंधी कानूनी व्यवस्था तत्काल हटाबऽ सरकार संग मांग कयलनि। राष्ट्रिय सभा अंतर्गतक राष्ट्रिय सरोकार तथा समन्वय समिति शुक्रदिन सिंहदरबार में आयोजना कयने एक अंतर्क्रिया कार्यक्रम में हो सौंदर्य प्रतियोगिता सेहो नियमन क क मात्रे संचालन करैत कानूनी व्यवस्था कर सेहो सरकार संग मांग कयलनि। जस्ता जघन्य अपराधहरूका घटनामा विद्यमान हदम्यादको व्यवस्थालाई पुनरावलोकन गर्न अत्यावश्यक देखिएकोले अन्य संशोधन गर्नुपर्ने भनी यसअघि पहिचान भएका विषयगत सत्तारूढ़ प्रमुख घटक नेपाली कांग्रेसक राष्ट्रिय सभाक सांसद प्रकाश पंत बलात्कार तथा यौन हिंसाजन्य जघन्य अपराधक घटना में हदम्याद राख नहि हेबाक धारणा रखलनि। छुट्याएर ल्यायो भने चाहिँ यो विषयमा लाग्ने यो विषयमा नलाग्ने भयो भने त्यहाँ चाहिँ कम्ती पनि अपाङ्ग भएको महिलाहरूलाई चाहिँ त्यो गम्भीर प्रकृतिको त्यो जघन्यभित्र पनि फेरि अझै जघन्य अपराध चाहिँ त्यो हो, त्यसतर्फ पनि हामी सबैले सोच्ने नै छौँ। सत्तारूढ़ नेकपा माओवादी केन्द्रक राष्ट्रिय सभाक सांसद सुरेश कुमार आले मगर बलात्कार तथा यौन हिंसा जेहन जघन्य अपराधक घटना में उजुरी देबयवला हदम्याद कोनो हालत में नहि राख सरकार के सचेत करौलनि। आजको विज्ञ प्रस्तोताजीसँग म बिल्कुल सहमत छु। हदम्याद जरुरी छैन, राख्ने हुँदैन, धेरै छलफल गर्ने आवश्यकता नै छैन। तर कतिपय मान्छेहरूले यो बारेमा मत बजाएको देख्दा यो बारेमा छलफल गर्नुपर्छ भनेको सुन्दा आश्चर्य चाहिँ लागेको छ मलाई। मेरो धारणा चाहिँ जोरदार रूपमा त्यही हो, किनभने अब जहाँसम्म कानुनी व्यवस्थाको कुरा छ हामीसँग प्रशस्त कानुनी व्यवस्था चाहिँ रहेछ। अंतर्क्रिया कार्यक्रम में अधिवक्ता राजू चपागाई हदम्यादक ताला लगाक बलात्कार तथा यौन हिंसा जेहन जघन्य अपराधक घटना टुकुर टुकुर देखैत रहबाक छूट राज्य के नहि भेल धारणा रखने छल। नेपाली कांग्रेसक महामंत्री गगन कुमार थापा काठमाडौँ गंदगी उठाब नहि सकबाक अवस्था में नहि रहल बतौलनि अछि। शुक्रदिन शहरी विकास मंत्रालय में भेल लैंडफील्ड साइट बंचरे डाँडा आ सरकारवाला निकाय सब बीचक परामर्श में महामंत्री थापा एहन बतौलनि। ओ काठमाडौँ उपत्यका में जम्मा भेल गंदगी विसर्जन होब नहि सकलासँ जनस्वास्थ्य में असर पड़ऽ लागल बतौलनि। ओ बीतल वर्ष कयल गेल गलती नहि दोहरेबाक प्रतिबद्धता करैत स्थानीय सब एखनक सरकार संग आ समस्या समाधान कर बनल संयंत्र संग विश्वास कर आग्रह कयलनि। ठगहरू तपाईँलाई गिन्छन्, यहाँबाट निस्किसकेपछि फेरि अर्कोचोटि आउनुपर्छ भन्ने पहिले लाग्ने अवस्था बनेको छ। त्यसलाई म क्षमा चाहन्छु। हामी यहाँको नागरिक हिसाबले पनि जनप्रतिनिधि, हामी सरकारले चलाएर आएका पार्टीको मान्छे हो, हामी कहिले को रह्यौँ कहिले को रह्यौँ, यो गल्ती कमजोरी हाम्रै हो, यसलाई क्षमा पनि चाहन्छु। र एकपल्ट फेरि अहिले चाहिँ जुन अवस्था भएको छ, म हात जोडेर यहाँ सबैलाई, सरकारवालालाई पनि, त्यहाँको स्थानीय प्रतिनिधिलाई पनि, सबैलाई के आग्रह गर्न चाहन्छु भने एकपटक चाहिँ यो अब यो 170 74 त 75 कचोटि भयो, 74 भन्दै हो त होइन, यो 175औँ पटक गर्नु नपर्ने गरिकन हामी पनि सँगै बसेर काम गर्न चाहन्छौँ, अनुगमन समिति बनाएर काम गर्छौँ। हामीलाई पनि एकपटक मौका दिनुहोस्, विश्वास गरिदिनुहोस्। तर काठमाडौँ महामन्त्री थापा काठमाडौँ में ई वर्ष बनेबाक कहने पूर्वाधार संरचना सब रोकि गंदगी व्यवस्थापन कर लागल जेबाक बतौलनि अछि। नेकपा माओवादी केन्द्रक नेता हित बहादुर तामाङ बंसरे डाँडा लैंडफील्ड में गंदगी विसर्जन कर एखन धरि 10 अर्ब रुपैया लागल बातक विश्वास कर नहि सकबाक बतौलनि अछि। ओ पैसा खर्च भेल अनुसार काम नहि भेल बतबैत विकसित मुलुक में भेल प्रविधि आइन क वैज्ञानिक तरीका से गंदगी व्यवस्थापन कयल जेबाक बतौलनि। ओ गंदगी रहित बनेबाक बात हरेक बेर कहैत रहनाइ बात नहि भेलासँ सरकार गंदगी व्यवस्थापनक दीर्घकालीन उपाय सोच विलम्ब भ चुकल बतौलनि। नेता तामाङ सरकार गंदगी विसर्जन स्थलक रूप में दोसर विकल्प खोज सेहो आग्रह कयलनि। यहाँ 10 अरब भन्दा बढी खर्च भइसक्यो रे, भयो पनि होला। मलाई त के लाग्छ भने यो अब यो फेरि हामी त्यतातिर लगेर चाहिँ मैले यो विषयलाई चाहिँ गिजोल्न खोजेको चाहिँ होइन। यो 10 अरब यत्रो बिना संसारको अरू सहरहरूमा यत्रो बिना चाहिँ महँगो चाहिँ फोहोर व्यवस्थापन अहिलेसम्म भएको होला त जस्तो मलाई लाग्छ कि पक्कै पनि भएको छैन। त्यो 10 अरब पैसा चाहिँ हामीले चाहिँ अब जहाँ खर्च गरेर पनि अहिले फेरि त्यो समस्या चाहिँ बारम्बार चाहिँ हामीले चाहिँ अब अब के अरे सुनाउनु पर्ने र चाहिँ हामीले बिहोर्नु पर्ने खालको स्थिति छ नि। मेरो विचारमा त के हो त भन्दाखेरि संसारमा यति धेरै प्रविधिहरूको चाहिँ अब विकास भइसकेको स्थिति छ। नेता तमाङ गन्दगी व्यवस्थापन करबाक आ व्यवस्थापन केन्द्र आसपास रहल नागरिकक सुरक्षा आ देखभाल सबमे सरकार गंभीर नहि भेल आरोप सेहो लगलनि। ओ व्यवस्थापन में ईमानदारिता देखेबाक हिसाबसँ प्रतिबद्धता जनाब सेहो सरकारवाला निकायक ध्यानाकर्षण कयलनि। ओ काठमाडौँमे आओर गन्दगी राख देला पर विश्व बदनाम सरकार आ बदनाम शहर कहिक चिन्हबाक दावी कयलनि अछि। शहरी विकास मंत्री राम कुमारी झाँक्री काठमाडौँ गंदगी व्यवस्थापन लेल बड़का लैंडफिल साइटक विकल्प में छोट व्यवस्थापन केंद्र खोलल जेबाक बतौलनि अछि। शुक्रदिन शहरी विकास मंत्रालय में बंसरे डाडावासी सब संग भेल परामर्श में मंत्री झाँक्री एना बतौलनि। ओ बड़का लैंडफिल साइट सब बन समय लागबाक आ बन सेहो नहि सकबाक कहैत एहिके विकल्प रूप में छोट मोट गंदगी ढल व्यवस्थापन केंद्र खोजल जेबाक बतौलनि। ओ शुक्रदिन सँ काठमाडौँ उपत्यकाक गंदगी उठान संबंधी निकाय सबके अनुरोध कयलनि। ओ शुक्रदिन भिनसर सिसडोलवासी संग शहरी विकास मंत्री, प्रधानमंत्री कार्यालयक सचिव सहित अन्य मंत्रालयक सचिव, काठमाडौँ ललितपुर महानगर मेयर, ककनी गाउँपालिकाक अध्यक्ष, थुनबेसी नगरपालिकाक प्रमुख आ सम्बन्धित जिल्लाक जनप्रतिनिधि सब सहितक वार्ता टोली गन्दगी उठेबाक सहमति कयलक अछि। तपाईहरुले मलाई र मिडियामा जे सुन्नु भएको थियो त्योबाट बनाइएका धारणाबाट पनि हामी बाहिर निस्क्यौँ कि रियालिटीमा हामीले केही कुरा गर्दैछौँ। त्यो कारणले गर्दाखेरि स्टेरिङ कमिटी बसेर यसलाई हामीले अहिले पहिलेकै फागुन 26कै हाम्रो कार्यदेशभित्र टेकेरै हामीले केही कुराको योजना बनाउँछौँ। त्यो योजनामा हामी चुक्दैनौँ। मान्यज्यूहरूले दिएका सल्लाहहरूमा मान्यज्यूहरू नै लिडर हो, उहाँहरूले अधिकरण गर्नुपर्छ भन्नुभयो भने कुरो कुरै कुरै छैन। 2-4 अर्ब रुपियाँ राखेर सिप मनी राखेर पनि काम गर्न सक्छौँ। इआइएको रिपोर्ट र सिसडोलको पोस्ट क्लोजरको इस्यु सँगसँगै भएको भएर तत्काललाई हामीले त्यसमा पनि काम गरौँ विश्वासका लागि म यो कुरा भन्छु। काठमाडौँ गन्दगी व्यवस्थापनक लेल स्थानीयवासी संघ सरकार शुक्रदिन राति 18 बुँदे सहमति केने छल। स्थानीयवासी विभिन्न मांग रखैत बंसरे डाँडा में गन्दगी विसर्जन कर नहि देलासँ किछु हप्ता काठमाडौँ गन्दगी सड़क में छल। नेपाली कांग्रेसक प्रवक्ता डाक्टर प्रकाश शरण महत गन्दगी व्यवस्थापन करबाक बाद में बंसरे डाँडाक विकल्प खोजल जेबाक बतौलनि अछि। शुक्रदिन शहरी विकास मंत्रालय में भेल लैंडफिल साइट बंसरे डाँडा आ सरकारवाला निकाय सब बीचक परामर्श में प्रवक्ता महत सब दिन राज्य बंसरे डाँडा में गन्दगी विसर्जन कराब जेहन मानसिकता से मुक्त भ एहिके विकल्प खोजल जेबाक बतौलनि अछि। ओ सब दिन बंसरे डाँडा, ओखर पौवा आ सिसडोल गन्दगी व्यवस्थापनक लेल पर्याप्त नहि हेबाक कहैत एहिके विकल्प रूप में आधुनिक प्रविधियुक्त मेसिनक आवश्यकता रहल बतौलनि। यसलाई चाहिँ तत्काललाई यो जुन बेहालत छ काठमाडौँको बेहालतलाई ध्यानमा राखेर त्यसलाई चाहिँ यो सहज गरिदिनु पर्यो र उहाँहरूका जुन चाहिँ यो तत्काल यसलाई चाहिँ के छ भने त्यो फोहोर को दुर्गन्ध न्यून गर्ने चाहिँ तत्काल तात्कालिक उपायहरू के छ, तात्कालिक गर्ने उपायहरू तत्कालै लागू गरिदिनु पर्यो। त्यसपछि चाहिँ यो वातावरणीय प्रतिवेदनको आधारमा त्यसलाई चाहिँ तत्काल त्यसको चाहिँ के छ भने प्रवक्ता महत एखनु काठमाडौँको हालत के ध्यान में राख स्थानीयवासी सबसँ सहजता प्रदान कर सेहो आग्रह कयलनि अछि। आब समाचार। गोरखा कोट में जीप दुर्घटना भेलासँ 2 गोटे घटनास्थल में मृत्यु भेल अछि। दुर्घटना में 9 गोटे यात्रु घायल भेल प्रहरी जनौलक अछि। घायल में सँ 5 गोटेक अवस्था गंभीर आ 4 गोटेक अवस्था सामान्य रहल जुनी चांदे गाउँपालिकाक प्रवक्ता एवं वाडा नंबर 2 वाडाध्यक्ष राम बहादुर नेपाली जानकारी देलनि। सुर्खेतसँ जुनी चांदे गाउँपालिका केन्द्र दिस जा रहल कर्णाली प्रदेश 0200 16 0341 नंबरक जीप वाडा नंबर 5 गोरखा कोट में दुर्घटना में पड़ल छल। जीप में 11 गोटे सवार छल। पृथ्वी राजमार्ग अंतर्गतक चितवनक इच्छाकामना गाउँपालिका मौआ नदी नजदीक बसक ठक्कर देलासँ 1 गोटे सहचालक मृत्यु भेल अछि। काठमाडौँसँ भारतक सिल्लीगढी दिस जा रहल बा 5 क 7843 नंबरक नेपाल भारत मैत्री बसक ठक्करसँ एहि बसक सहचालकक मृत्यु भेल अछि। मृत्यु होबयवलामे सुनसरी झुमका रहयवला 23 वर्षक जनक दाहाल रहल अछि। दाहालक घटनास्थलमे मृत्यु भेल प्रहरी जनौलक अछि। बस आ चालक इलाका प्रहरी कार्यालय मोंगलिंगक नियंत्रणमे रहल प्रहरी जनौलक अछि। पछिला 24 घंटा में और 17 गोटे में कोरोना वायरस संक्रमण पुष्टि भेल अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के अनुसार 1915 गोटे पीसीआर परीक्षण में 7 गोटे आ 1115 गोटे एंटीजन परीक्षण में 10 गोटे क 17 गोटे में संक्रमण पुष्टि भेल अछि। पछिला 24 घंटा में कोरोना से 7 गोटे नीक भेल अछि। एखन देश भरि 109 गोटे सक्रिय संक्रमित रहल अछि, जाहिमे से 109 गोटे होम आइसोलेशन में रहल अछि। शुक्रदिन बढ़ला से संगहि नेपाल में कोरोना संक्रमित कुल संख्या 11,19,564 पहुँचल अछि। एहि संगे नेपाल में मृत्यु होवला के संख्या 11,952 पहुँचल अछि। शुक्र दिन सोन चांदीक मूल्य में सामान्य गिरावट देखल गेल अछि। सोनक मूल्य तोला में 300 रुपया से घटला पर चांदीक मूल्य तोला में 15 रुपया से घटल नेपाल सोन चांदी व्यवसायी महासंघ जनौलक अछि। शुक्र दिन छापावाला सोनक मूल्य तोला में 97,700 रुपया तोकल गेल अछि। तहिना तेजाबी सोनक 97,200 रुपया तोकल गेल अछि। बृहस्पति दिन छापावाला सोनक प्रति तोला 98,000 रुपया में कारोबार भेल छल। शुक्र दिन चांदीक मूल्य 1265 रुपया में कायम भेल अछि। शुक्र दिन चांदीक 1280 रुपया में खरीद बिक्री भेल छल। आब खेल समाचार। अमेरिका में भरल आईसीसी पुरुष क्रिकेट विश्वकप लीग 2 अंतर्गत त्रिकोणात्मक सीरीजक पहिल खेल में नेपाल ओमान संग 13 रन से पराजित भेल अछि। अमेरिकाक टेक्सास स्थित मोसा क्रिकेट मैदान में देने 212 रनक लक्ष्य पाछा करबाक क्रम में नेपाल निर्धारित 50 ओवर समाप्त होबय से 2 बॉल बाकी रहल समय मात्रे 198 रन जोड़ल सकल। ओमान देने 212 रनक लक्ष्य पछ्याउने नेपाल 49.4 बॉल में 100 विकेट गुमाउने छल। एहिसँ आगा टॉस जीत कऽ पहिल बैटिंग कयने ओमान 50 ओवर में 8 विकेट गुमा कऽ 211 रन जोड़ने छल। खेल समाप्त भेला बाद संचारकर्मी सब संघक बातचीत में कप्तान संदीप लामिछाने बैटिंग में चुकला पर सामान्य लक्ष्य सेहो भेटबाक नहि सकल बतौलनि। ओ आवश्यक समय पार्टनरशिप आ रन रेट निकालऽ नहि सकनाइ सेहो दोसर समस्या भेल बतौलनि। गर्न सकेनौँ र it's sad to see कि हामीले लास्ट 3 चोटि चाहिँ अब युएसँग 2 चोटि र अहिले यो ओमानसँगको यो गेम which I think यो पोइन्ट्स टेबलमा चाहिँ एकदम धेरै ठुलो फेरबदल हुनसक्छ यो 3टा गेमले पनि। सो I strongly believe कि हाम्रो ब्याटिङको जुन फेलियर छ, दो इभन हामीलाई त्यो कन्डिसनहरू सब थाहा पाइसकेका थियौँ एज ए बोलिङ युनिट हामीले। एहि हार सँगै नेपाल 13 खेलमे 12 अङ्क जोड़ि छठम स्थानमे रहल अछि। ओमान 33 खेलमे 42 अङ्क जोड़ि शीर्ष स्थानमे रहल अछि। आब नेपाल दोसर खेलमे आयोजक अमेरिका विरुद्ध शनिदिन खेलत। नेपाल तेसर खेलमे फेरसँ ओमान विरुद्ध जुन 14 आ अन्तिम खेलमे नेपाल अमेरिका विरुद्ध जुन 15 मे खेलबाक तालिका रहल अछि। अंतमे मुख्य समाचार एक बेर फेरसँ। मध्य प्रदेश सरकार असार 1 गते आर्थिक वर्ष 2079-80 बजेट आनत, विनियोजन विधेयक पर परामर्श। मंत्री बदलबाक अपन पार्टीक निर्णय तत्काल कार्यान्वयन कर प्रधानमंत्री देउवा के नेकपा एकीकृत समाजवादी नेता झलनाथ खनालक दबाव। प्रधानमंत्री आ प्रधान सेनापतिक अमेरिकाक भ्रमणक संबंध में संसद में जानकारी देबऽ प्रतिनिधि सभा सदस्य डाक्टर सूर्य प्रसाद पाठकक आग्रह। चोरी तस्करी आ कालाबाजारी रोक गृह मंत्रालय असफल भेल सांसद दुर्गा पौडेलक कथन। आ आईसीसी पुरुष क्रिकेट विश्वकप लीग 2 अंतर्गतक नेपाल ओमान संग 13 रन से पराजित। बेस त अपन टेलीविजन देखैत रहब। नमस्कार।